बजिया मौगी सब छै। अभी खेती पाती के सीजन छै तऽ देह नु केना फुरे छै, जब न तब आबै छै। गाय सुत गाय झालर वाली मैं कतौ हो गाय? माय तऽ जान में गेल है। जान में गेल हो? आ गेल हो केकरा में गाय? गे ओहि बुढ़वा में गेल है। केकरा में? राम नारायण बुढ़वा में गेल हो? हाँ, वएह बुढ़वा में गेल हो। तोरो माय ना बड़ चतुर हो। आय हमर जान गछि लेलको आ दोसर में चलि गेल। आय बढ़िया बात है, तोरा माय के कोनो चीज के जरूरी पड़े हो त छिछियाल हमरा अंगना में आबै हो। मालका हमरा 10 किलो धान दू त 10 किलो गहूम दू, आटा दू। आय अखनी खेती पाती के सीजन में छै त हमर जान खैच के धोखा दऽ देलको तोर माय। तू सब हमरा अंगना नहीं आबी, हम कुछो मांगे लागी। हमरा कथी कहै छै? जान हमरा मम्मी के कहबै। तोरा मातार के हम कथी कहियो? तोर मातार त एक नंबर के धोखेबाज हो। मातार के कह दियो मालकिनी कहलको गा जे हमरा अंगना घर नहीं टपे के लागी, कुछो मांगे के लागी नहीं आबे लागी। जो साला कथी हो जाइ छै हमरा समझ से बाहर। कतहु हो गेलै तऽ कम से कम हमरा जवान बहिन पर हाथ न उठावे के चाही। कथी सोचित होते हमर बहिन हमरा बारे में? पीत खीस में मराइए गेली है, लेकिन गलती हमरे है। दिमाग न रहिए काम करे तऽ हमरा की करू? चलि एलै बौआ। आउ नहीं तो का गेल रहले है? हम कतऽ गेल छी तोरा से कोन मतलब है? पीत खीस में हाथ उठि गेलो बहन, बुझले? जान के हम तोरा मारबू कहियो। तू हो, तू हमर भाई नहीं, एक नंबर के कसाई छ, बुझलह? बहिन पर केना हाथ उठा देलह? तोरा हम कते कदर तोहर करै छे, लेकिन आब तू हमरा फुटले आँखि नहीं सोहाय छे, बुझला? हमरा से दूर रही। ओना न बोल गे बहन, पीत खीस में हमरा से हाथ उठि गेलो कहत तू मुंह लगावे लगले तै पर मारि देलियो एक चमेटा। अच्छा हो न, अब हम तोरा केला कथू कहबो? कथू न कहबो तोरा। तोरा जहाँ मन होते तहाँ तो अपने से शादी ब्याह करिए, बुझले? अब हम तोरा कथू न कहबो। हाँ भैया, तू हमरा एक थप्पड़ मारला ओहि ला हमरा मन में दुख नहीं है। जेठ भाई छ, मार देला एक थप्पड़ कोई बात नहीं, लेकिन एगो बात कह, तोहर सोच कते घटिया भेल। तू अपन सोहदर बहिन के एगो लोथ आदमी जरे शादी करबा जा रहल छल। आय माफ कर देगे बहन, गलती हो गेलो हमरा से। दोसर दोसर के बात में रही हम चले। दोसर के बात में आबि के तू आइ हमर जिंदगी बर्बाद कर छल, बुझला? हट, छोड़ बात सब। माय कहाँ हो? ओनिया टोला दिसन गेले। अभी छियो हम कनका चौक पर से। सब्जी ल लियो बाजार से। अच्छा ले लेबो सब्जी। कतेक टाइम भेलै दीदी? गे दीदी। हाँ। कतऽ छियै? ए चल आला आइ रौ, तोरा हम कतऽ पठेने रहियो आ की कऽ के एला? खेते तऽ गेल छलियै, कहाँ कतऽ गेल छलियै? आइ रे छोरा, तू झूठ बजबे? आइ हम जे खेत गेल छलियै तऽ जौन सब करके तोहर भाई एले ने हौ, आ तू केना झूठ बोलि दै छी थामे? गे दीदी कथी कहै छी, खेत हम वास्तवमे नहि गेल छलियै। एहि टोल पर के नहि होइए छोरा सब, उहे सब मिल गेलै ने, ओकरे जरा घूमऽ चलि गेलियै। तोरा घूमे ही के जाय के छलो तऽ हमरा कहि देते ना, हम अपने से जाके खेत में देख लेते जन पहुंचल छै कि नहीं पहुंचल छै। अखनी दूगो जन बरदा गेलै, आब कह तऽ दूगो जन दोसर में चलि गेलै, आब केना करियै? हेतै दीदी, आइ दिन से एहन गलती नहि होतै हमरा से, बुझलियै? छोरा सब जिद करऽ लगलै ने, ताहि दुआरे चलि गेलियै। ओहि टोलाके छोरा सब छलै। आब नहि जेबै, के माफ कर दे। ले ले होते जो, गोर हाथ धोइ के आ नाश्ता बना देब छी, टेबुल पर धऽ देने छौ, खा लिअ जो। जो, हम जूते पहिनने छी, हम खा लै छी पहिने। भैया एम्हर कतऽ जाइ छौ? ना कहूँ, चौक पर जाइत रहलियो गे बौआ। भैया से बात हम कहने रहियो पर ध्यान देलहो कि नहि देलहो? आय कोन बात गे, हमरा तऽ ध्यानो न हो। भैया तूहो बड़ बिसरा आदमी छ, ठसकी के बियाह दाबर कहै छियो। ए भले याद पारि देले गे बौआ, भले याद पारि देले। चलि आयल याद हमरा पूरा बात के। गे चुगलैया गे, कहिया से तोरा एहन बुद्धि सब दोसर के घर फोड़े वाला दिमाग में आबे लगलो? आइ के बाद जे हमरा एहन बुद्धि देले, परवा जी का गर्दन में सोर के सोए फेंक देबो। अभी तोरा बुद्धि भरोस भ गेलो, कहिया छाती पर दाल दे रहतो ने, कहिया हमर बात याद होतो तोरा। हमर बहिन तऽ हमरा आगा पाछा छाती पर दालि दे रहते, बुझले? आ बेसी जब बोलले तऽ तोरा अभी मसाला जी का कुच देबो। चला हमर बात तोरा दिख लगे। जा, एक नंबर के अब ई नाम धऽ देले दुलारी। एकरा नैहरा में केना बास होइ छै हम देखै छी। नंगटिनी में तऽ महारत हासिल हबै एकरा। आयो ठसके। हाँ। एगो बात कहू तऽ? अहाँके आबऽमे एते लेट केला हो जाए? यौ अहें दीदी के घरे तऽ काम करै छली, काम पूरा नहि करबै तऽ पिटबो करतै हमरा मालकिनी। हे अहाँके जे देखैत रहै छी हमरा दीदी लग काम करैत ने, तऽ हमरा मनमे बड़ दुख लगैत रहै, लेकिन कथी करू, हमहूँ मजबूर छी। आइयो एगो बात कहू तऽ, जब अहाँके हम एतेक दिनसँ पसन्द छली तऽ कहिला ने हमरा कहै छलियै? देखियौ, अहाँके जे हम कहितहुँ नहि, हमरा ई चीजके डर लगै छल कि अहाँ हमरा दीदीके नहि कहबै। यौ, अहूँ हमरा बहुते पसन्द छलियै। जब अहाँके दीदी हमरा बात कहै छलै, अहाँ जब ओकरा हमर सपोर्ट करै छलियै तऽ हमरा बहुते अच्छा लगै छल। लेकिन कथी कहू, हम कहलियै कतऽ अहाँ बड़ घरके इंसान आ कतऽ हम छोट मोट, से सोचने छलियै हम। से बात अहाँ केना सोचि लेलियै? से रहिती तऽ हम अहाँके थोड़े ने कहिती कि अहाँसँ हम प्यार करै छी। ए तू दुनू यहाँ छुप छुप के मिलै छै, रुक तऽ दुनूके बतेबै। एगो बात कहू तऽ, अगर अपना दुनू दिया बात अहाँके दीदीके थाह चलत तऽ ओ तऽ हमरा जिंदे जला देतै। यौ, अहाँ ई बातके लागि टेंशन केला करै छी? यौ, जहिया टाइम एतै ने, हम अपना दीदीके हम अपनेसँ खुद कहबै सब बात। ओहिके लागि अहाँ टेंशन नहि करू। हे, एगो बात कहू, अहाँ तऽ भेली मालिक, हम कहाँ नौकर। काल्हिके दिनमे इहे ने होय कि अपना दुनूके बिछोड़ हुअ पड़े। यौ, जब हम अहाँके एक बेर हाथ पकड़ि लेली ने, ई हाथ कहियो नहि छोड़ब, बुझलियै? हमर जान चलि जेतै लेकिन वादा कहियो नहि जेतै। यौ, हम गरीब घरके बेटी छै, बुझलियै? काल्हिके दिनमे कुछो एना करबै, हमर छोड़ि देबै हमर साथ, तऽ हम गाँवमे मुँह देखाबै लायक नहि रहबै, बुझलियै? तऽ एहन कुछो नहि करब जाहिसँ हमरा ऊपर कलङ्क लागे। हँ गे सतवरती, अपने आपके कहै छी हम बड़ शरीफ छी आ तरह तरह कथी सब करै छी। रुक, हम देखबै। यौ, एहि बात सबके लागि अहाँ एक रत्ती टेंशन नहि करू, बुझलियै ने? हम छी ने, तब कैला अहाँ टेंशन करै छी, से कहू तऽ? भौजी। हाँ बौआ, कथी भेल? कहली भौजी, कतऽ जाइ छी ओन्ने? जाइ छी खेत। बड़ी सजि धजि के जाइ छी खेत। ये बौआ, अहाँ आइ देखै छी हमरा सजल सबरल, हम कहिया नहि रहै छी से कहू तऽ? आ हम खेत जाइ छी जन सबके देख, काम करे है सही से कि नहि करै छै। कोनो हम धान रोपऽ जाइ छी? भौजी, अहाँ से हम भेटी वाला छलियै, एगो से जरूरी बात करे के छल ग। जरूरी बात की भेलै ग? कहली ग, अहाँके भाई आजकल कतऽ है? कतऽ हेतै, पढ़ै है लिखै है उ लैपटॉप में। लैपटॉप में आयल है घरे? हाँ तऽ आयल है। ए, कथी कहली ग, से अब अहाँ अपना भाई के बियाह शादी नहीं करबै? कहली ग, हमर एगो साइर है, बुझलियै? उ बड़ पढ़ल लिखल है, जे मांगबै से देत आ देखऽ में सुंदरो बड़ है। करा दियौ ने अहाँ अपना भाई जने। हम तऽ अपना भाई से पूछबो केलिए, रे बौआ बियाह शादी कऽ ले, तऽ बौआ कहै छै हम नहि करब बियाह शादी, अभी पढ़ब, हम अपन लाइफ बनायब। तऽ हम कथी जबरदस्ती करू? एहन न होबे भौजी कि पढ़ते पढ़ते ओहने लाइफ बना ले अहाँके भाई, बुझलियै? आजकल समय साल ठीक नहीं है, टाइमे पर जे भऽ जाए बियाह शादी नहि तऽ ठीक रहै है। देखू बौआ, हम सब ऊंचा घर के आदमी छी आ हमरा सबके सोचो नहि ऊंचा रहै छै। हमर भाई ओहन कहियो गलत कदम नहि उठेतै जैसे हमरा शर्मिंदा होबऽ पड़तै। ओते संस्कार हम अपन भाई के देने छी। अहाँके थाहो नहि चलऽ देत आ चुपे चुपे कुछो से कुछो कऽ लेत, तब तहिया बुझब अहाँ। नहीं नहीं, चुपे चुप कैले करते उ? यदि ओकरा शादी करे के मन हेतै तऽ हमरा कहतै ने, हम करा देबै। लवो करतै ने जे लड़की से, वएह लड़की से हम करा देबै, ओकरा मर्जी से। एगो बात कहू तऽ भौजी, अहाँ कहै छी लव कऽ के करतै तऽ करा देबै, अहाँ जे बचपन से पोसि पालि कऽ जवान केली तऽ की अहाँके दहेज नहि चाहिए? दहेज दै दै छी हम तऽ कथी अहाँके तीत लगे है? देखू बौआ, दहेज वाला बात बहुत आगा पाछा के बात है। उ तऽ करही ले नहीं माने है। उ कहे हम पहले अपन कैरियर बनाएब, तऽ हम जबरदस्ती करबै तऽ होतै? जर जुआन भाई है हमर। हे मलकिनी, एते भाई पर गुमान नहीं कर। आइ गई, हम अपन भाई पर गुमान कैले नहीं करू? आय, हमर भाई ओते पढ़ल लिखल है तऽ उहे पर हम गुमान करै छी। हे, अहाँके भाई पढ़ल लिखल नहीं हवा, एक नंबर के मूर्ख हवा। छोड़ी गई, तोरा पता नहीं हो तू केकरा से बात कर रहल छी? बिजली मालकाइन से। आ तोहर औकात हो हमरा भाई के कभी मूर्ख? आय भाई करी हवा मूर्ख वाला काम तऽ कथी कहू पढ़ल लिखल? देखियो तऽ कथी कहने हवा नौकरनी जोड़े। कथी है, देखा तऽ। देखियो तऽ। वाह भौजी, दहाज में काम कर है फंस के तकरा देना है भाई, पिट्ठी पर हाथ देने है यार। हाँ, बड़ न दुनू। ई देख, कोई प्यार करे छी से सब ई भौजी। ये दैया के दैया, सब देखऽ पड़े बता। जे नौकरनी के खाए के औकात नहीं है वो हमरा भाई से बियाह करके मालकिनी बनते, मालकिनी बने का सपना देखे है, तो हम कखन तो पूरा नहीं होबो देबै। भौजी, अब देखलियै भाई पर बड़ विश्वास करे छलियै, आब केना बुझाय अहाँके? आँय टाइम छै हमर भाई एना कऽ देतै, बुझलियै? ओ नौकरनिये छोड़ी के कोनो चाल है की? अभी तू कुछो सोच, सोच विचार के हमरा कह, बुझलियै? उठाब हम।